मैथिली टॉप चैनल सब्सक्राइब करू, साथ में घंटी के बटन सो दबाउ ताकि हमर नया वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँचे। बैठल से देखी नहीं आबो तखन मुक्का से पसरा देबो ते सब गहूम के दांग दलके हमर। अगे हे तोरे कहै छियो गे, देखी ने सुनबो करै छै, कत दीवाना छै नहीं छै से पते न चलै छै, लगै छै सहिए के लगेला खेत रह, सुनबो न करै छै। एबो आय तो वही ठिना मुक्का से थबरा देबो, की वजह छै बाप करा छ केना तोड़ै छै, बही छै बलिया छै की छै आन्हर छै थाहोन लागै छै, एते चिखैत चिखैत हमर गला बैठ गेल बाप रे, लेकिन ई नहीं सुनलकै। अगे भाई कहू की हेगे हेगे लोग कह खेत में कथी ले गहूम दांग न कुरै छी, बड़ साग खाय के शौक जागे छै तो अपना साग के खेत में जन खाइय। हमरा कुछो कहै छी? तोरा नहीं कहै छलियै तो भूत के कहै छलियै। ए ई त कान में ठेकी कोचना छलै त हम ओतऽ से गला फाड़ि रहल छै, नहीं सुनि रहल छै की। आइ गे घर वाला मोबाइल पठा देने से विदेश से हमरा, आ सुनते के कान में तू सुनबी, तोरा तो मोबाइलो न छो। आहा हा हा केहन उल्टे चोर बजे जोर से, उल्टे हमर सागो तोड़ न जाइ छी। आगे तू हमरा उल्टे पट्टियो पढ़ाबै छी, निकलि हमर खेत से। नहीं निकलबो गे, 1 2 3 नहीं निकलबो, जा तक हमरा भरि खोसा साग नहीं हेतै ता तक नहीं निकलबो। आरो गे साग खाय के इतनी शौक जगह छै, जोन साग खेत में तोड़ के खाइय। एक राति सागे तोड़ लेलियो तो कोन जुलुम कर देलियो? अनका के गहूम आब के जे दांगे छी इतनु ख्याल छ तोरा, कते खर्च लागल छै गहूम में? हे बेसी बड़बड़ नहीं कर, न त हेठली जे बाजार लगबन त हार पाजर सब तोड़ देबो, की बुझै छी कमजोर छियै? आगे दाय के दाय मोगी के तेवर देखी के केना केना ससुरा में बास छै, हमरा था नहीं लागे छै गो बाप, ऊपर से त चोरी आ ते पर से सीना जोरी करे ला आबै छै। कहियोन बेसी नै सनकी, न त देबो एके बेर न अखनी। आरो अपने मन एके बेर दे देबी, हमरा नहीं छै देल। ले दही न, दही त दही न, हम एके बॉक्सिंग देबन थपड़िए जबी एते। तू थपड़ै छी कि हम थपड़ै छी? ले दही गे गे छोड़ी बेसी नै सनक, बुझली ना? सनकबै तू की कर लेबी गे? की करबा? हां की करबी? एके बेर में अड्डी पर पतली सब ठीक तोरे टा है छ, हमरा नहीं है छ, मोर मार के अखने हम देखाइए देबो। केन लगलो मन ठीक भेला? भेला मन ठीक? तू हमरा गिराबी आइ गे, तोरा एते दम भाग लगे? एक बगड़ा के मोस नहीं छो देह में, अभी हमरा से लड़ेला। आ तू ही हाथी बन के की कर लेली, ककर ककर की की उखाड़ लेली? हैं उखाड़ै छलियो नहीं देखली गे? आइ गे बेसी से विदेश गेल छी या सब सिखा के आइ से कह त की कहबो तोरा? तू लोग लोग केना सिहन पारा जना किया ना पारा जना लड़ै ले भिड़ल रहै छै तहिना तू करना फिरै छी। ए छोड़ छोड़ कन्या छोड़ छोड़ दक ले छोड़ छोड़ गजरा छोड़ सिंगनिया जना करना फुरै छै से विदेश ले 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 भेल चुप। कन्या की भेला एना झगड़ा करै जाइ छ? हमरा की पूछै छै बाबूजी, एक रति साग तोड़ै लेलियै तखनी से ई बड़ गारि पढ़ै छै, एनंग तेनंग कहै छै जे एक रति सागो न तोड़ देलक हमरा। हे गे एक मुट्ठी सागे तोड़ लेलकै त कोन जुलुम कए देलकै? नहीं बाबा तू ही कहत साग तोड़ते कि गहूम के दांगते, ई हमरा पूछतियै त हम एकरा साग तोड़ल नहीं दैतियै से कहत, पूछल पड़ै छै न अनकर धन अपन मन। कन्या एक रति पूछिए लेतहक तऽ एक मुट्ठी साग नहीं तोड़े दैतियै? ओना तऽ गहूँममे कतेक लगत खर्च लागै छै, गहूँम दाङल जाइ छै, ओ एकटा किसानके लेल समस्या होइ छै, पूछि लेबाक चाही। ला ला कन्या भेल साग तोड़ल, जा घर दिस जा। ए तोहूँ जो घर दिस, भैंसा लड़ाइ शुरू कए देने छी, जो साग खातिर। देखक केहन युग जमाना छै, लेले ककरो बोली कोइ बर्दाश्त नहि करि सकै छै, साग खातिर उठा पटक करै छै।